अखन हम उपस्थित छी फुलहर गिरजा स्थानमे। गिरजा स्थान वएह स्थान अइ जे रामायण कालमे प्रभु राम जी आ सीता जी के प्रथम मिलन के बाद सीता जी आबि कऽ गिरजा स्थानमे वरदान मंगने रहथिन आ गिरजा महारानी आशीर्वाद देने रहथि, सुनु सिय सत्य शीस हमारी पूजही मनोकामना तुम्हारी। तऽ वएह हम अखन गिरजा स्थानमे उपस्थित छी। आउ अगाड़ी आओर बहुत कुछ देखाबऽ जा रहल छी। हँ तऽ इएह गिरजा मंदिर अइ जे कहल जाइए जाहिमे सीता जी राम जी से जे मुलाकात भेलै फुलवारी में, फुलवारी के दृश्य अगाड़ी अगिला वीडियो में देखायब। ओना तऽ जानकी श्री किशोरी जी गिरजा माता के पूजा कऽ के एक बेर चलि गेल रहथिन, लेकिन फेर आबि कऽ एहिठाम वरदान मंगै छथिन। आ श्री रामचरितमानस में वर्णन अबैया कि खसी माल मूरत मुस्कानी, गिरजा जी के गला सँ माला गिर जाइए आ गिरजा महारानीके मूर्ति मुस्कुराए लगैए आ गिरजा महारानी वरदान दै छथिन कि सुनु सिय सत्य अशीष हमारी पूजही मनोकामना तुम्हारी। हे सीते जाउ, अहाँके मनोकामना पूर्ण हैत, यानी पति रूपमे श्री राम जी प्राप्त हैत। आ इएह ओ गिरजा स्थान अइ। आ सुनबामे आयल कि सरकार एहिठाम एहि जगहके विकास करऽके लेल या बगलमे जे फुलवारी ओहोके विकास करऽके लेल बहुत बड़का फंड देलकैए। तऽ की केना देलकैए, की फंड अइ आ केना की सरकारके योजना अइ एहिठामके विकास करऽके लेल, सुनबामे आबि रहल अइ ई गिरजा स्थान सेहो आ एहिठामसँ किछे दूरी पानि सटले जे अइ से फुलवारी अइ, ओ दुनू जगहके विकासके लेल 31 करोड़ रुपैआ सरकार देने। अखन तऽ ओना काम शुरू नहि भेल अइ। आउ अगाड़ी आओर जानकारी लिअ जा रहल छी कि एहिठाम की केना काम भऽ रहल अइ आ विकासके काम अखन शुरू किया नहि भेल। आ ई सब परिदृश्य देख रहल छी गिरजा स्थानके बाहरमे जे फूलवला सब फूल बेच रहल अइ आओर सब जे जेना अखन वर्तमान व्यवस्था अइ ओहिके दृश्य देख रहल छी। आ मंदिर के सामने में ई पोखरी देख सके छी। आ पोखरी में ओना कमल फूल त फुलायल है, लेकिन जे से अभी कहबे त ओना साफ सुथरा पोखरी नहीं है, लेकिन सरकार जे से फंड देलकै है, सुनलिए है, आ पता के लिए त अभी स्टार्ट नहीं भेलै। एहिठाम जे विकास के काम है से या घर ओहि साइड बनि रहल है रहै के लेल कर्मचारी सबके, के बाद एहिठाम विकास हैत या फिर और सुंदरीकरण जे सब हेतै से काम हेतै, लेकिन अखन वर्तमान में साफ सुथरा नजर नहीं आबि रहल है। आउ कनी नजदीक से कमल फूल के या देखियो नजदीक से देखा देली कि कमल फूल खिलल है। फूल जे है से देखियो कते के से तो बढ़िया लगैत अगर ई साफ सुथरा रहते तो। ओना कहि रहल है कि जे विकास के लेल सरकार फंड देलकै है तो किछु दिन के बाद जे हम ई काम हैत। ओना देखियो ई बगल में पोखरी महार पर जे चदरा वाला घर है, पता लागल है कि एहिमे कर्मचारी सब सरकारी आबि रहल है, जे व्यवस्था बात हेतै एहिठाम जे विकास के काम हेतै से, लेकिन अखन काम कोनो स्टार्ट नहीं भेल। आब एहिठाम के निवासी जे छथि बैठल एहिठाम महार पर, इनका से पूछै छी कि की सब पास भेल एहिठाम विकास के नाम पर, जे सरकार कहलकै फंड देलियै तऽ की सब काम हेतै? अभी अहाँ सबके पता नहीं कि कथी सब पास भेल, अहाँ सबके पता नहीं। हाँ ई बात तऽ बुझलियै कि लेबर के लेल वएह घर बनि रहल है, लेकिन अगर ओकर नक्शा उक्शा कुछ नहीं बतेलक कि केना की बनल है, की बनल है, की बनतै से अहाँके मालूम है? सब चीज बनतै, वही पुल से एहि पोखरी तक ब्रिज बनतै, ओहि पोखरी से पोखरी तक, ओहिमे से ओहि कात से ओहि कात आबऽ के लेल एन एच के पार कऽ कऽ, और मतलब जे कथी और विशेष एकरा पूरा चारू बगल से बंदरी होते, फूल रोपेते, ठीक है, ये गेट बनते, तकर बाद ओहि कात एहि कात दुनू तरफ लेट्रिन बाथरूम बनते, तकर बाद एगो आरो रूम बनते। अभी 2-3 साल के बाद जे से देखऽ में और बढ़िया लागत। हाँ, 2 साल के बाद। हाँ, चलो। बनते देखऽ वाला। चलू, 2-3 साल के बाद जे से एहिठाम और रमनगर हैत, एहन एहिठाम के ग्रामीण सब कहि रहल है, आ ओना फंडो पास भऽ गेल है। देखऽ वाला बात कि कते काम केना होइए।